रे बाप, गांव समाज के थू थू कर रहल ये। तोरा करियो ला दाग नहीं छौ है। गांव के समाज में के दंड उतार देतो तो पता चलतो। 50,000 दंड उतार दो, नहीं तो घर से बाहर कर देतो गांव के लोग। काय चुप रह तू। गांव समाज के पाछे पड़ल छा, हैं? गांव समाज के लोग सब तो ओनाहिते तोरा कुछ से कुछ कहता, त यही के मतलब कि उ जे जे कहता से से करबा। हां, हैं? तो बात न मारबी गांव समाज के लोग के, हैं? तोरा चुत से चलता है गांव के। है कथी बात मानिया हो, हैं? ओकरा प्रॉपर्टी में बसल छै, ओकरा जमीन में बसल छै, जो ओकर हम बात मानै ला जेबै, हैं? नहीं तो गांव से बाहर कर देतो धकेल के। हैं? गांव से बाहर कर दे का, ओकरे घर लिखाल है, हैं? जे उ हमरा घर से बाहर कर दे। तो कोनो जाय के लबी उठा के, हैं? से मनबी गांव समाज के मनबी ने। बाबू तू हर हमेशा गांव समाज के लोग के पाछे पड़ल रह जा। तोरा एको रति चिंता है कि बेटा के जिंदगी कोना चलते नहीं चलते, केना करते नहीं करते? हमरा पूरा काल हुआ चिंता रहत रे, तू तो हमरा मुड़ी झुका देबे गांव समाज में रे। अब तू यहाँ कहक बाबू, आइ नहीं काल्हि तो तू हमर बियाह करबे करता है, आँय? करता है कि नहीं? से तो हम करबे करती थियो। आ जब हम अपना पसंद से, हम अपना खुशी से बियाह कर लेलिए, तो तू किया कहे जा के बेरी बेरी गांव समाज के लोग सब हमरा थू थू करे, आँय? हम जते गांव समाज के लोग के बात मनबा ओते तोरा के बेइज्जती करता। गांव ओकर बाते नहीं माने के है का। गांव समाज के बात हम केना न मानबे? जिंदगी भरि तो हमरा काज रहे के छै, तो केना न हम मानिए गांव समाज के? बाबू बस करा, अरे जिंदगी भरि हम रहबै एते रहबै, अरे केकर मजाल होय एखन जे हमरा घर से बाहर कऽ देत? तू चिंता नहीं कर, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै बाबू, अब ओहि बात के बिसरि जा। किया बेरी बेरी केना हम बिसरि जेबै रे? हमरा मूड़ी झुका के चलऽ पड़ैया गांव समाज में। है तोरा लेके बुझै छी तू बिसरि जो। है बाबू, जे लड़की से हम बियाह केलिए ना, उ लड़की बहुत सुंदर छै, बहुत संस्कारी छै, ओकरा पर विश्वास यऽ कि तोरा बहुत बढ़िया से सेवा पानी करता, खाना पीना बना के देता। तू चिंता नहीं कर बाबू, चिंता नहीं कर। हाँ हाँ, से तऽ बड्ड संस्कारी, दूध के धोल छै, एह, सबके बड्ड ख्याल रखते, अपना कान से हम सुनि के एलियै यऽ। भौजी अहाँ तऽ हमरा कनिया के देख के जखन से एलहुँ बियाह कऽ के तखन से अहाँ जरिते छी, आँय? अरे कथी लए एते जरै छी? अहाँ चाहै छलियै कि हमर दियोर कुमारे रहिते, बेठुल्ला जकाँ बौऐते, ओकर बियाह शादी नहि होइते, ओकर जमीन जता हम हड़पि लैतहुँ, इएह चाहै छलियै? यौ बौआ, एगो बात हमर सुनि लिअ, अगर अहाँ से जरती ना हम तऽ तैयो तऽ नून चटा के मरि जेना अहाँके माय मरि गेल, तू से सम्हालती नहीं, पोसती पालती नहीं अहाँके, अते जवान नहीं करती पोस पाल के अपना बच्चा जी का, आँय बात करै छी अहाँ? अरे हम जे कहै छी उचिते कहै छी, अहीँके भलाइके लेल कहै छी। जाहि लड़की दिया कहै छी बड्ड संस्कारी है, एहन है ओहन है, बड़ाई के बखान जे लगौने छी, उ लड़की पता है केहन है? अरे बस करू, केहनो रहे, अरे हम ओकरा से प्यार करै छियै, हमरा से कोइयो धोखाबाजी नहीं कऽ सकैया, बुझलहुँ कि नहीं? बाप प्यार हुआ तू बस रहल रहे धोखाबाजी कखन की कऽ देतौ तू होते जाने छियै एखने। यौ बौआ, हम कुछ गलत नहीं करै छी, पता या उ लड़की एक नंबर के फ्रॉड या अहाँ के धोखा दऽ रहल या। धोखा दऽ रहल छी? हाँ। नहीं। अरे उ अहाँ से नाम के लेल बियाह केने या, बाद बाकी प्यार तऽ केकरो और से करै छै उ। देखू भौजी, अहाँ बात पर हमरा विश्वास कनको न होइया, बुझलहुँ कि नहीं? हम ओकरा से प्यार केलिए आ प्यार कऽ के बियाह केलिए, दोसर के कोई और से नहीं प्यार कऽ सकैया। उ अहाँ से प्यार करके शादी कर सकै है तऽ दोसरो और केकरो औरो से प्यार करके शादी कर सकै है। उ 100 से प्यार करते, 100 से शादी करते, ओकर की छै? ओकर धंधा छै, ओकर तऽ मेन अथी छै कि ओकर धन संपत्ति लऽ कऽ हमर तो फरार भऽ जाओ। हाँ यह बात कर सुनलिए हम, कहै छलै सबटा धन संपत्ति खेत पथार बिकवा देबै आ सब धन लऽ कऽ चलि जेतै ओहि छौड़ा लग में जकरा से प्यार करै छै। हे चुप। अरे बात, तोरी बात के। नहीं ई बात से कनिया एकरा तभो ने विश्वास भऽ रहल छोड़ि छै। दथु ना बाबू, छोड़ि दथु ना, हमरा बात पर विश्वास नहीं ने भऽ रहल छै। खैर कोई बात नहीं, जहिया समय अयतै ने तहिया अपने आप पता चलि जेतै कि हम सच बजली कि झूठ। हाँ गेलहुँ ये। हाँ की भेल? कनी 1 मिनट सुनू तऽ। कथी कहै छी? बैसू। कहलहुँ कि अहाँके बारेमे हम किछु किछु सुनि रहल छी। की सुनलियै? अरे इएह सुनलहुँ कि अहाँ हमरा साथे धोखा कऽ रहल छी। देखियौ, अहाँ साथ हम धोखा करतियै तऽ अहाँ से हम शादी बियाह करतियै? अरे इएह बात तऽ हमहूँ कहलियै ओकरा लेकिन कोई बाते नहि मोजर करै छै। हम कहलियै कि हमरा साथे धोखा करतै तऽ हमरा साथे बियाहे नहि करतै। आँय, अरे एक दोसर से प्यार करै छी अपना दुनू गोटा, आ प्यार कर सुनू ने तऽ बियाह के लिए। अहाँके विश्वास यऽ ने हमरा पे जे हम अहाँके कहियो नहि धोखा देब, बुझलियै? देखू, लोकके बातमे नहि पड़ू अहाँ। हम तऽ अहाँके बस इएह कहब कि हमरा साथे एहन कोनो छलबाजी नहि करब, एहन कोनो धोखाबाजी नहि करब, जैसे हम नहि घर के रही नहि घाट के रही। कई अगर अहाँ धोखा कहियो कहियो देलियै तऽ हम कतहु भऽ के नहि रहब, हम कतहु भऽ के नहि रहब। अहाँ विश्वास बनायले रहू ने, हम नहि देब अहाँके धोखा, बुझलियै? ठीक छै, बस इएह हम सुनै लए चाहै छलहुँ। चलू चलू ने, खाना बना ले छी, खा ले। सरपंच बाबू, हाँ। सबटा चीज अहाँ के हाथ में है। आई रे कि छे करे के है, सही बात, आ सही बात। ताला मार देवे के आ, है। कतऽ गेलै यौ झूलेलाल बाबू? सरपंच बाबू, की बात छै? की बात छै? 24 घंटा के समय देन छलहुँ। अहाँ पंचायत भवन एलियै, पूरा के सब परिवार हँ, पंचायत भवन सब लोग के बैठल छै। की कहने छलहुँ कि डर जुर्माना लागत, एक बार बिसरि गेलियै? एते बड़ा गलत काम कऽ के घर में छौ, चूड़ा गुड़ा फाके तऽ नहि हो? घर में घुसि गेलहुँ। लाज होइ छै तोरा एको रति? की लाज बात? कोना होतै? लाज वाला के ना लाज होय है, हिनका चलू बाहर सबके निकलू। लाजे नहि होय है। ताला चाबी लऽ, ए, अहाँ महिला छी, महिला के पकड़ा घीच के हाँ, बाहर बाहर। कतऽ गेलै चूना ला? लाउ, लाउ, निकलू घर लाउ, बाहर से, चलू। घर से बाहर निकलू। ओ, बहुते भऽ गेलै। कथी देखी, कथी सुनी, निकलू बाहर। निकलू, निकालू ना। खुद एगो की तोरा एक आश्रम में छौ, घर में छौ घुसल। चल, चल, हाथ हाथ छोड़, हाथ छोड़े वाला काज नहि भाई, भाई, बाहर निकल, निकल बाहर। घर से बाहर निकलू बाहर, ताला मारू। अरे ई की भऽ रहल छै? की भऽ रहल छै? आब हेतै फेर। अरे गेट के ताला किया मारि रहल छी अहाँ? चल तो पता, अरे सब मालूम छौ। बाबू, बाबू, मना करहक ना, गेट पे ताला मारि रहल छै या तो। अरे के मना करतै, के मना करतै? परदेश से जे बियाह कऽ के ले एली हँ, तऽ तोरा सबके घर में रहै देबौ? घर से बाहर निकाल के फेंकबौ। हाय, हम कुछो केलहुँ, अहाँ सबके की लेना देना ये? अहाँके घर में ई नहि नहि रहै देना है। तू जे गलती ओ, कर हमरा घर में रहे नहि कोन रहै समाज खराब होइ छै ना? हाँ, ई कोन समाज जात के के कोन धिया बना पुता सब खराब होतै। जगह उठा के तोरा लऽ देखा देखी जाओ। से। बिरादरी बिरादरी धऽ ले है, धऽ ले है। अरे केहन भऽ गेलही? तोरा नहि बुझै छलै तू एहन हेबही। नाक कान कटा देलही बाप के, ई कक्का केहन छौ? हट। लो ना यार, की करियै? अहाँके घर सब कोई के घर से बाहर करे है, नीक लगे है ना यार? भौजी, अहूँ पढ़ल लिखल, एहन बड़ा घर के केहन भऽ अरे गेलौ ये? हमरा की कहै छी? खबर कहलहुँ हमरो सबके। हमरा सबके बात बुझतै तब ने। की कहै छी हमरा यहाँ सब? भाई, एकरा सबसे मुंह नहीं लगाओ। अगर चाबी लेबे के होतै तऽ पंचायत भवन में 50,000 रुपया लेके अयतै तब चाबी देबै, एना नहि चाबी देबै। चलू अपना सब एतऽ से। देखी यो दैया के दैया, लो रहू अब रोड पर रहू। लाद के धो देली ने सबके रोड पर, आब तऽ बड़ नीक लगैया। आत्मा जुड़ैया नहि आब अहाँके। यो आब कतऽ रहबै? अतऽ रहबै रोडे में बैठल? बाप के यलुआ करिए तो आय, देखली नहीं के गेट में ताला मार देलकै। आय, अच्छा भी लऽ के चलि गेलै पंचायत भवन पर। तारा प्रतिष्ठा गिरा देलक के रजलू घर में से रोड पर आबि गेलू हन। हेलो राजू। हाँ हाँ, जलकुमिया आउ ने लै ले। ए, आबि रहल छी, रास्ता में छी। ठीक छै। हाय, केकरा से बतियाइ छियै? अहाँके कोन मतलब ककरो से बतियाबै छियै तऽ? बुझा हँ, छोड़ू ने। अरे पुछलहुँ तऽ अहाँ के एहन बात बजै छी? की बजबै? आँय, रोड पे आबि के ठाढ़ कर देले छियै आ बजै छियै हमरा लोग। भाई, जकरा से पूछू से भाई मिर्चाइये सन के बोली बजै है। कोई नीक बात। हाँ जलकुमिया, की भेलो? अजो। हाँ, और केना, नीक छी ना? हँ, नीक छी। तू केना छी? बड़ नीक छी। भाई, ई छौड़ा के चलि एलै आ हमरा बहुत से गल्ला मिल रहल छै। बढ़िया छै ना? हँ, सब बढ़िया छै। तोरी बहिनी बहु केकरा से मिले छौ रे? बाप के यलुआ, हमरा खुद नहीं पता है तो तोरा हम की बताइए। खुद नहीं यो यारबा भतरबा सब मिले, यारबा भतरबा यहाँ न है। यरबा भतरबा? हाँ, देखियो न यहाँ। हाय हाय हाय, तुम बताओ ई छौड़ा के है जे एकरा से गला मिल रही है तू? हाँ, ये मेरा एक्स बॉयफ्रेंड है। एक्स बॉयफ्रेंड? कनिया, एक्स बॉयफ्रेंड ककरा कहि रहल छै? नहीं, हमरा की पता, ई बुढ़ारी में की जानथिन एक्स केकरा कहै है आ वाई केकरा कहै है, बट अरे मैं तुमसे पूछ रहा हूँ, ये छोरा क्या है? ये मेरा बॉयफ्रेंड है। अरे जब ये बॉयफ्रेंड है तो हमरा से शादी क्यों किए? अरे हम तो भूल चूक से शादी कर लिए, समझे ना? आपके साथ हमें नहीं रहना है, अब हम उसके साथ रहेंगे। मारू भाई। बॉयफ्रेंड के साथ। आइए इधर जी। बुझा, अगर तोरा ओकरे साथे रहे के चलो तो हमरा साथे बियाह नहीं करते। आइ आइ बियाह क लेले आ देखी आइ कतौ भऽ के रहलो, नहीं घर के रहलो नहीं घाट के रहलो। ए तोरी बहिनी, एगो मौगी के दू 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 गो से साला के हमरा किछु नहीं चल समझ चलबै में तऽ। आबैया। हाँ चलू। करू तऽ करू की? जाएंगे हम लोग। चाव चाव खा के रेस्टोरेंट में चलब। रेस्टोरेंट? बाप रे, चाव चाव खा के रेस्टोरेंट में जेतै बुझा। ऐसे नीक वाला भाई जब मर गया कपार पर। बाबूजी, बाबूजी, बाबू। जतन। बाबू, कथी लए कपार पीटै छै? मर नहीं जाए तू तो 25 टा गिरा देले तो बैठ नहीं जाए वैसे नहीं लल्ला रे बाप के अलवा लल्ला रे तू। कहीं तो कोया बहू का केलेला परदेश से बियाह के ओकरे कारण हम सब घर से बेघर भेली, रोड पर आबि गेलौ आ गेल ना बहू छोड़ के लुआ रहू बहू के लक ये के दैया कतौ के नहीं रहलो, ने घर के रहलो ने घाट के रहलो, रोड पर आबि गेलो के माय के माय के ना रहो, हमसे नहीं जाए। सही बात कहलिए भौजी आ सही बात कहलक बाबू। सही में कहै छै कहावत में पुराने चाउर पात पड़ै छै। पुरान आदमी जे बियाह शादी करै छलै कोनो बेजा नहि करै छलै। अरे कतौ घटकैती में जाइ छलै तऽ ठोकि बजा के बियाह शादी करै छलै अपना बाल बच्चा के, आँय, ताकि आगे जाके कोनो तरह के दिक्कत नहि होइ। आइ देखियौ आइ काल्हि के छाड़ा सब केहन भऽ गेलै कि प्यार मोहब्बत कऽ लै है आ जाके उड़हरि के शादी कऽ लै है। आँय, एना नहि करबाक चाही। आइ देखलियै हम ओ प्यार मोहब्बत कऽ के बियाह कऽ लेलियै, लेकिन की फायदा भेलै? कतहु भऽ के हम रहलहुँ नहि, घर के रहलहुँ नहि, घाट के रहलहुँ। साला के समाजो में सब जाके थू थू कऽ देलक। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।